हम सम्पादक, हम सम्पादक, चुट्टासँ पकड़ि-पकड़ि लाबी, हम यत्र-तत्र जे किछु पाबी, फल्लाँक उदय, फल्लाँक मरण, नित ढेर लगाबी संवादक, हम छी सम्पादक। आबथि कवि वा क्यो कलाकार, हम बन्द करी सभक बकार, एम्हर-ओम्हर नहि घुसकि सकथि, आचार्य स्वयं छिक बकवादक, हम छी सम्पादक। साहित्य पढ़ल किछु कमे बेस, व्याकरणक तँ अछि मात्र लेश, आबथि तथापि पहिने हमरे लग ग्रन्थकार ओ अनुवादक, हम छी सम्पादक। हम वातावरण बूझि प्रान्तक, आश्वासक बनि सदा श्रान्तक, पुरिये भरिमे बड़को मातथि, हम छी पदार्थ तेहने मादक, हम छी सम्पादक। अछि हमर मनोरम आत्मकथा, हम ननु नच किवा यथा तथा, जे किछु लिखैत छी थिक बुझू सब फल सरकारी प्रसादक, हम छी सम्पादक। ई कविता चंद्रनाथ मिश्र अमर के लिखैत छनि और गुदगुदीसँ। बस एतबे।